एखन हम पहुँच चुकल छी आजादपुर मंडी और एखन एतऽ हम अहाँके देखायब जे अपन मैथिल सब मिथिला समाजके और दरभंगा मधुबनीके जे छै आजादपुर मंडीमे काफी बोलबाला छै और एखन देखायब हम सब्जी मंडीमे एलहुँ हन और तमाम मैथिल समाजके एखन देखायब और हुनकासँ मिलवायब। देख लियौ। आजमगढ़ के। हाँ। आजमगढ़। देख लियौ। ई भाई में विक्की चर्सी। जी। प्यार गुस्सा नहीं जी, प्यार छी। प्यार छै। ताली बजा रहे देख। देख लियौ। विक्की भाई जी, विक्की भाई। विक्की भाई छै, विक्की भाई। विक्की भाई जी। तऽ देख लियौ और हम अहाँके परिचय करवाबै छियै। चाचा जी, कतऽ घर भेलै अहाँके? हमर घर भेल इटवा शिवनगर। इटवा शिवनगर भेलै। एतै रहै छी आजादेपुर मंडी मे? रहै छियै। तऽ की कहऽ चाहबनि मिथिलांचल वासी के जे मिथिले मे बैसल रहै छथि? नहीं नहीं, मिथिला में किया बैसल छै? दिल्ली आबो, पंजाब आबो, धंधा करो, बिजनेस करो, बहुत रोजगार छै, रोजगार के नहीं कमी छै। रोजगार छै दिल्ली मे? बहुत कम, बहुत छै। मिथिला मे रोजगार नहीं छै? नहीं छै। किछु आदमी कहै छै नीतीश कुमार के सरकार के राज में नहीं रहत विकास, अखनो काज हैत। नीतीश कुमार सरकार बदलू पहिने। सरकार केना बदलबै? बदलै ला कोशिशो करै छियै तऽ फेर तऽ वएह सटि जाइ छै। सटि जाइ छै तऽ वएह गड़बड़, फेविकॉल छियै। फेविकॉल छियै ओ। तऽ देख लेलियै और देखियौ एखन सब सब्जी। ई भेलै तऽ गौरी बाबू के लड़का जितेश ठाकुर, हिनकर नाम छै नितेश ठाकुर, शिवनगर निवासी, इस बार शिवनगर के छै। विक्की जर्सी भाई इधर आओ, विक्की भाई, सॉरी, विक्की भाई इधर आओ, इधर आओ। तमाम एतऽ अपन दरभंगा के जे छै। हिनकर ई भेल इस बार शिवनगर निवासी। हिनकर पप्पा के नाम है गौरीशंकर ठाकुर। विक्की हिनकर भाई, नाम है नितेश ठाकुर। इहो आजादपुर मंडी में सब्जी वेजिटेबल सप्लाई करै छै। हिनकर कंपनी के नाम छै एम एस वेजिटेबल। ओहो, देख सुनि लेलियै, एम एस भेरी वेजिटेबल वेजिटेबल के छलखिन हन मालिक प्रभात कुमार पंडित जी। देख लियौ, एखन हम एतऽ छी, अमन भैया छथि, देखै छियै रोहन दादा छथिन। रोहन दादा पूरा एकदमसँ सब संगे हँसी मजाक सब कऽ रहल छथिन। आ एखन हम अहाँ सबके यूनिक चीज देखायब जे मिथिलामे अहाँ नहि देखैत हेबै। कनि का कतऽ गेलै आवाकाडो? उम्हर चलि गेलै। देख लियौ, ई शिमला मिर्च छै। देख लियौ, लाल पीला शिमला मिर्च छियै। देख लियौ, देखियौ कै तरहके ई शिमला मिर्च आबै छै। तीन तरहके, नीला, पीला, सफेद, ई चारि पांच तरह के। चारि पांच तरहके आबै छै। देख सकै छियै चारि पाँच। मिथिलामे देखबै तऽ ज्यादातर अहाँके एके तरहके हरियरका वाला जे छै से भेटत। विक्की भाई। आओर अहाँ सबके हम एखन जे छै एतऽ देखबै जे विभिन्न तरहसँ सब्जी सब जे छै पैक भऽ भऽ कऽ आओर सप्लाई होइ छै, जेना एक तरहसँ कहल जाय होम डिलीवरी। तऽ होम डिलीवरीके काज जे छै एतऽसँ होइ छै, तऽ पैक भऽ कऽ सिर्फ होटल सबमे जेता सप्लाई करता। आओर तमाम एहि आजादपुर मंडीमे अबिते देरी अहाँके ई नहि एहसास हैत जे अहाँ कतऽ आबि गेलहुँ, अहाँ मिथिले आबि गेलहुँ। आ देखै छियै एको बेर हिन्दी बाजैके परोजन नहि पड़ि रहल छै, खाली मैथिलीए चलतै दिल्लियोमे। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके कहितो छलहुँ जे हमर दर्शक जे छथिन से मिथिलासँ ज्यादा दिल्लीमे छथिन। रमन दादा सभाके लीडर इएह। हाय हाय हाय, देखियौ। हुनकर नाम छै रमन दादा। रमन दादा छथिन। हँ, की कहलियै? मंडी में पूरा ठेकेदारी लेने छथि इएह खुदे। हँ, सब तऽ देखै छियै काफी एंजॉय। एखन हम देख ई गाड़ी मे देख सकै छियै सब्जी सब। एखन अहू मे देख लियौ। किनकर? ई ऑटो ड्राइवर। क्या क्या नाम हुआ आपका? क्या नाम हुआ? सरुद्दीन जी। आप माल सप्लाई करते हैं, यहाँ से ले जाके छोड़ते हैं। देखलिए तो काम के कैसा लगा ये? कैसा लग रहा है ये काम? कहता है नौकरी करे सरकारी, नहीं तो बेचे तरकारी। अंदर तक लियौ, अंदर। तऽ आओर देखियौ, ई तरकारी छियै, सब्जी छियै। देख देखै छियै केना पैक भऽ कऽ ई जे छै से जा रहल छथिन लऽ कऽ। आओर देखबै छी अहाँके, देखियौ। गाड़ी पैकिंग। देखियौ, पूरा पैकिंग छै पूरा। देखियौ, देख सकै छियै, देखियौ। हिनका ई हमर पूरा ऑर्डर अनुसार जे छै से पैक छै। जे जे जते जतेक ऑर्डर देने छथिन ओ पैक छथिन, पैक छै। देख लियौ। इम्हर आउ। देखियौ। ई हमर छथिन शारदाम। अहाँ कहियो कतऽ घर भेल? कहियो कहियो कतऽ घर भेल? की नाम भेलै भैया? रोहन। रोहन के जीजा। ओ रोहन भाईजी के जीजा छियै। रोहन के जीजा पंकज मिश्रा। घर कतऽ भेलै भैया अहाँके? रोहार। कतऽ? रोहार। रोहार भेलै। तऽ एखन देखै छियै भैया रोहार के छथिन आओर ई हिनको अपन बिजनेस छै एतऽ। आओर धनिया पत्ता देखै छियै एखन भैया सरिया रहल छथिन, एकर बना रहल छथिन ऑर्डर अनुसार जे छै से विभिन्न तरहके अहाँ देखबै, देख लियौ। मिरचाइ भेल, ई अदरक भऽ गेल आओर ई बाबू गोसा भेल फ्रूट, देखियौ हिनकर नाम छै देखियौ। बाबू गोसा। बाबू कोसा छियै। हँ, इम्पोर्टेड फ्रूट भेल। जी, देख लियौ। हँ, कहियौ ने। आओर एखन हम अहाँके तमाम केला पत्ता सेहो बिकैया, देखियौ। केला पत्ता देख लियौ, केला पत्ता के कते महत्व छै। इएह मिथिला मे अहाँ देखबै एकरा केओ नहि पूछै छै, लेकिन एतऽ कतेक बढ़िआँ सँ पैकिंग कऽ कऽ आओर बिक्री होइ छै। केना केना ई बिकाइ छै भैया 25 एतऽ? रुपया में एगो पीस। 25 रुपया में एगो पीस। देखै छियै आब हमरो मोन होइया एतऽ केरे पात सब बेचऽ लागू एला के बाद, कतेक महगा छै देख लियौ। मशरूम। मशरूम देखियौ, ई मशरूम जे गाँव घर में मशरूम के गोबर छत्ता कहै छियै। गोबर छत्ता कहै छियै, ओ गोबर छत्ता देख लियौ एतऽ कतेक महत्व छै। केना भेटै छै भैया ई गोबर छत्ता एतऽ? 300 रुपये से लऽ के 200 रुपये किलो तक। 300 से 200 तक, यानी 200 से 300 तक। तऽ देखलियै अपने। आओर एखन हम अहाँके देखा देखै छियै दादा विभिन्न तरहके जे आइटम छै ओ एखन देखा रहल छथिन एतऽ हमरा सबके। देखियौ। हँ, कीवी देखियौ, कीवी तऽ गाँवमे जानै छै। जी। ई कीवी भेल। कीवी भेलै। हँ। हँ, तऽ देख लेल। आओर एखन अहाँके अंगूर देखियौ। अंगूर देखबै छी आब अहाँके। देखियौ अंगूर एतऽ अवेलेबल यऽ। अवेलेबल यऽ। देखियौ करिक्का अंगूर देख लियौ। भोरे भोरे सब गोटाके जीसँ पानि चलि आयल हैत। देख लियौ करिक्का हरियरका सब अंगूर जे छै से एतऽ छै। आओर अहाँके ओ छोटकी की छियै? स्ट्रॉबेरी। हँ, देख लियौ आब स्ट्रॉबेरी अहाँ सबके देखा रहल छी। देखियौ दाम। स्ट्रॉबेरी केना किलो बिकाइ छै भैया एतऽ? किलो बिकाइ छै कि 100 250 ग्राम? 300 रुपये किलो। देखियौ इएह छियै स्ट्रॉबेरी जे सुनैत हेबै। एकर नाम भेल चेरी टमाटर। कोन टमाटर? चेरी टमाटर। चेरी टमाटर देख लियौ। गाँव घरमे चेरी टमाटर नहि भेटैत हैत, गाँव घरमे खाली टमाटर भेटैत हैत। हँ। आ एतऽ टमाटरोमे आइटम छै। जे टमाटर 300 से 200 रुपये किलो तक बिकैया एतऽ। 300 से 200 तक। और ई की छियै? माइक्रोग्रीन, 500 रुपये पैकेट। माइक्रोग्रीन छै, देख लियौ 500 रुपये पैकेट छै, कतेक महगा छै। और देखबै छी अहाँके। देखियौ ई गाँव में भेल पलाश कहै छियै। जी जी। 700 रुपये पैकेट। 700 रुपये पैकेट छै, देखियौ। देखियौ एकरा कहै छियै गाँव की भेल पलाश। कटि गेल की? नहि, पलाश कहै छियै एकरा। तऽ बेसी लिअ एकर नाम। ई 200 रुपये किलो एतऽ बिक रहल यऽ। 200 रुपये किलो। चाहे गाँव में पुदीना पत्ता नहि कहै छियै? हँ हँ हँ। वएह चीज सुनि के देख लियौ। ओ देख लियौ पुदीना पत्ता छै, जे गाँव घरमे पुदीना पत्ताके पीस कऽ आ शरबत पीबै छियै वएह पुदीना पत्ता। एतऽ केना किलो कहलियै भैया? 200 रुपये किलो छै। बेसिल। बेसिल एतऽ एकर नाम छै। देख लेलियै, जगह बदलते नाम बदलि जाइ छै। आओर गाँवमे पुदीना पत्ता आ दिल्लीमे बेसिल भऽ गेलै। तऽ एखन आओर अहाँके जे आइटम छै से एखन सब्जिए मण्डीमे छै छियै तऽ कतेक तरहके सब्जी, कतेक तरहके सब्जी छै देखियौ अहाँ सब। देखियौ तमाम तरहके आइटम जे छै अहाँके एतऽ भेटत। देखलियै? देखियौ ई सब गोटे अपन मिथिलेके छथिन जे एतऽ अपन अपन धन्धा करै छै, बिजनेस करै छथिन सब्जीके। आ कहबे केलहुँ सब्जीके महत्व, जे कहावत छै नौकरी करी सरकारी आ नहि तऽ बेची तरकारी, एहिसँ ज्यादा पाइ कतहु नहि छै। आ एखन हम आजादपुर मण्डीमे आबि कऽ अपने सबके देखेलहुँ हन तमाम तरहके तरकारी। तऽ चलू फेर हम चाहब जे अहाँ सबके बीचमे उपस्थित हैब और अहाँ सबके देखायब। देखियौ दादा जे छै स्ट्रॉबेरी खा रहल छथिन। केहन लागै छै खायमे भैया? खट्टा मीठा। खट्टा मीठा लागैया। ई खेलासँ, ई खेलासँ पावर बढ़ै छै शरीरमे। प्रोटीन। प्रोटीन बढ़ै छै। देखलियै दादा एखन प्रोटीन बढ़ा रहल छथि। आओर अहाँके आजादपुर मंडीमे एखन हम देखबै छियै। देखियौ। देखियौ, ई देखा दियौ, हँ। की देखा दियै? एम एस वेजिटेबल के ऑनर। एम एस वेजिटेबल के ऑनर छथिन। हँ, कहि कहि ने। एम एस वेजिटेबल के ऑनर छथिन नितेश चौहान। चौहान नहि, ठाकुर। सॉरी, ठाकुर। ठाकुर। कोन गाँव घर भेल? इटवा शिवनगर। इटवा शिवनगर। देखै लंका छियै टोल। लंका हनुमान टोल। मंदिर से। साहो पर किया गाँव किया बदलि देबै? ई ब्राह्मण के जन्म लै छी, मियाँ के जन्म छी, ताहि दुआरे साहो के नाम कहिया। देखै छियै एखन काफी एन्जॉय भऽ रहल छै। राजू भाई, तोर लाइव आबै छै। हूँ, हूँ। देखियौ बाप, देख लियौ एखन। नहीं नहीं, सब चीज के नाम कहू तो। देख। गाँव सबके नाम सब सब बताउ। कतऽ घर भेलै भैया अहाँके? है गाँव नहीं, अपने। अपने से कहियौ ने, कोन छै? एक मिनट के भैया। है टिकटॉक। टिकटॉक उठैया। हाँ, कहू कहू। कतऽ घर भेलै भैया अहाँके? अपने के इटवा शिवनगर घर भेलै। इटवे शिवनगर घर भेलै। की नाम भेलै भैया अहाँके? काशीकांत ठाकुर भेलै। ओ कते दिनसँ ई करै छियै धंधा? ई तऽ हम बहुत दिन से करै छियै, सन 1993 से करै छियै। 1993सँ। अच्छा, एगो चीज भैया, अहाँ सब प्रेरणा भेटतै गाँव समाजके आदमी जे छै से देखै छियै गाँवमे कर्जामे डूबल रहल, एकदमसँ भीख मांगैत रहल, लेकिन कोनो तरहके काज नहि केलक। आखिर मिथिलासँ जखन अहाँ एतऽ एलियै तऽ केना मोनमे एलै जे नहि, एतऽ आबि कऽ सब्जिएके बिजनेस करी? हमसब एतऽ आबि कऽ बहुत मेहनत करलियै, एखनो बहुत मेहनत करै छियै। अपना सबके समाज जे छै ने से मेहनत नहि करऽ चाहै छै। काम चोर भऽ गेलै, हाई फाई देखबै छै, ज्यादा हाई फाई मे रहै छै, बुझि गेलियै? ओहि दुआरे लए जे छै से भाय देखबै के लेल तऽ रहतै राजा, अन्दर की छै या नहि छै, लेकिन ऊपर से देखबैत रहै छै फुटानी। मेहनत करतै तऽ कोनो दिक्कत नहि छै। किसान के सब्जी के खेती करे के चाही। जी जी एके गो चीज हरदम नहि करे के चाही। जेना धाने गहूम मे लागल छै, छोड़ि दियौ धान गहूम, सरिसो करू, तेलहन करू, ज्यादा ओकरा उपार्जन ब्रोकली हेतै। करू। सब्जी करू, सब्जी मे ज्यादा उपार्जन छै। ओकरा भेजे के, लगबै के, ई सब सीखे के चीज छियै जे आदमी नहि सीखे छै। कोन देखै छियै, हम 5 गो 10 गो लड़का के खटबै छियै, लेकिन 10 गो लड़का के सिखबैत सिखबैत परेशान रहै छै। जते मास्टर नहि मेहनत करै छै, ओहिसँ ज्यादा हम मेहनत करै छियै ओहि बन्दा के सिखबै मे। लेकिन एखुनका बन्दा जे छै से देखलहुँ, जकरा कहबै कदम उठा तऽ कदम उठेतै। अपना मोने नहि जानै छै, ने जोखनाइ जानै छै। ई सब अगर आदमी करे तऽ सही मे कोनो कर्जा नहि रहतै, किछो नहि रहतै, कहियो ओकरा कोनो चीज के भगवान दिक्कते नहि रहतै। यानी अपन काज करे में कोनो लाज नहि करबाक नहि होइके चाही। बिल्कुल, देखियौ ने, हम दैया बिल्कुल गरीब जगह छै ने, 10 गो लेबर छै। खटबै। भगवान गाड़ी घोड़ा सब किछु देने छै, कार चढ़ै लए देने छै, रहै लए मकान देने छै, कोनो चीज के दिक्कत नहि छै, बुझि गेलियै? हरदम बैंक बैलेंस सब चीज राखै छियै, लेकिन हम देखै छियै एगो लेबर से बदतर मे रहै छै। बदतर। तखनी सब्जी के बिजनेस कऽ सकै छै, Business। नहि करबै। लाल पीला फोटो देखाओ, ई लाल पीला शिमला मिर्च भेलै, देखा दो हाथ से। और किछो करतै, किछु भी कऽ सकैया बिजनेस लाल हाँ, ई देखा दो, हम सप्लाई करै छियै वाला बात। तऽ देखलियै विभिन्न तरह के छै से भैया सप्लाई एतऽ सब्जी। आओर देखलियै, कहले जे धंधामे, बिजनेस मे लाज नहि, आओर लाज करितथिन तऽ आइ 10 गो स्टाफ खटबै छथिन, गाड़ी छनि हिनका पास एतेक आओर एतेक डेली के एतेक लाखो रुपया के टर्न ओवर छनि के। तऽ अपने देख देख लियौ एखन सब्जी सँ आ सुनेबे केलहुँ अहाँ सबके, या तऽ नौकरी करी सरकारी आ नहि तऽ बेची तरकारी। आब देख लेलियै एखन, भैया बहुत नीक बात कहलखिन हन। तऽ आउ, जे मिथिलामे छी आओर सोचै छियै जे मिथिलामे अहाँ किछु नहि कऽ सकै छियै, हुनका ई जे देखियौ की छै। चलान बुक। एम चलान बुक छै। एम एस वेजिटेबल के। देख लियौ, एम एस वेजिटेबल के ई चलान छै। एहि चलान मे देखैत हेबै, अहाँके देखाइत हैत सब गोटे के, बिल कटै छै एहिठाम। बिल काटि कऽ आ गाड़ीमे अपन एकदमसँ ड्राइवर छै, हुनका सामान लोड केलथि, बिल लेलथि, चलि गेलथि। होम डिलीवरी सप्लाई जेना चलै छै तेनाहिते अहाँके केलथि। तऽ चलू एखन आजादपुर मंडी मे आबि कऽ अहाँके देखेलहुँ हन। तू अपन कहीं तू कतऽ चीज करी? कतऽ घर भेलै भैया अहाँके? इटवे शिवनगर अहूँके घर भेलै। तऽ देखलियै तऽ इटवा शिवनगर के काफी बोलबाला छै। एखन तक मे जतेक आदमी सब यऽ ने, सब इटवा शिवनगर इटवा शिवनगर के भेटलै तहन। तऽ चलू और पुनः अहाँ सबके बीच में फेर लाइव के माध्यम से उपस्थित है और अहाँ सबसे खास बातचीत करब। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी। हाँ की नाम भेलै भैया अहाँके? नारायण कुमार झा। के छियै, की रखने छियै हाथ में? देख लियौ, एतऽ नेबो के पत्ता अहाँके भेटत। नेबो पत्ता छियै, लेमन ग्लास देख लिअ, lemon leaf, lemon leaf, lemon leaf, lemon leaf छियै। Lemon leaf, अरागुला, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, एप्पल। अहाँ अपन ई नाम जे- पे अपना कंपनी के नाम की कहियौ। कंपनी के की नाम छै भैया? नारायण वेजिटेबल। नारायण भेजिटेबल अहाँके छै? अपन गाँव छियै? कहियौ अहाँ, बिहार गाँव छै। देखियौ, ई बेलौन के छथिन और हिनकर ना, अपन जे छै से आ बियाह भऽ रहल छै। ओ। बियाहो भऽ रहल। बियाहो भऽ रहल छै। कोन गाँव बियाह होइया? रमौली बगले में छी, नंगटे चलि जायब बेलौन सँ रमौली। तऽ चलू, अपने सबके एखन देखेलहुँ हन, फेर अपने सबके बीच में उपस्थित हैब। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी। हैया कनिया अथी लोभ से लऽ ली इंट्रोडक्शन, लोभ, ई लोभ भेलै।